जिंदगीके मोल अनमोल छै। सम्राट चौधरी जी, विकासक रफ्तार तऽ 5 गुना हेबाक चाही, मुदा गुणवत्ताके संग आम जनताके जिंदगीसँ खेलवाड़ कऽ कऽ नहि अहाँ एहन विकासके रफ्तार देखबियौ जे ओकर जिंदगी जीवा पर ओ दुर्लभ भऽ जाय। मिथिलो तऽ बिहारेके हिस्सा छै ने, तऽ बिहारमे जब पुल कोनो खसतै तऽ मिथिला ओहिसँ कोना बाँचल रहतै? ताजा घटना बता रहल छी। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै पलायनके रोकबाके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै औद्योगिक विकासके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै शिक्षाके बदहाल स्थितिके सुधारबाके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै रोजगारके लेल। आखिर ध्यान तऽ दियौ सरकार। आओर कबीना मंत्री, पथ निर्माण मंत्री, अपने हो कान खोलि कऽ सुनि लिअ, जाहि तरहे मुँह चटर पटर बहुत होइए ओही रफ्तारसँ काजो हेबाक चाही। मुदा भाषण दियौ लम्बा लम्बा, काज तऽ किछु हेतै नहि। काजक क्वालिटीके संग समझौता कहिया तक करतै सरकार? हम सरकारके आलोचना करऽसँ बचऽ चाहैत रहै छी। सामान्य तौर पर हम सरकारके आलोचना नहि करै छी, मुदा हमर पत्रकारिता धर्म बेर बेर ललकारैए कि सत्तासँ सवाल कए लेटा जेतै, चाहे ओहि जगह पर केओ हेतै। हेडलाइंस और हम छी राजीव चौधरी। बिहार में विकास बा नीतीशे कुमार बा। आब तऽ नीतीश कुमार नहि छथि। बिहारक सत्तामे के परिवर्तन भऽ चुकल छै, हस्तांतरण भऽ चुकल छै। बिहारके मुख्यमंत्री आब सम्राट चौधरी छथि। कहल जाइ छै कि बिहार दिन दुगुना राति चौगुना के स्पीडसँ बिहारमे विकास भऽ रहल छै, मुदा केहन विकास? हमरा तऽ बुझाइत अछि जहिना कालमे बनल पुल सब तहिना धसल जा रहल छै, टूटल जा रहल छै, फूटल जा रहल छै, आवागमन बाधित भऽ रहल छै। हँ, अपने सही सुनि रहल छी, बिहारमे विकासक बौछार बा, किएकि मुख्यमंत्री सम्राट चौधरी बा। मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहै छथिन कि नीतीश कुमार के रीजन में जे स्पीड से बिहार के विकास कयल जा रहल छलै, ओकर 5 गुना स्पीड से काज कयल जेतै। बात मानलहुँ, बहुत नीक बात कहलियै मुख्यमंत्री जी अहाँ, लेकिन विकासक क्वालिटी की हेतै? क्वालिटी संग यदि समझौता हेतै तऽ विकास के उड़ान ओहिना टेक ऑफ करतै जहिना जहाज रनवे से टेक ऑफ करै छै। तेना तऽ काज नहि चलतै, सुनल सुनाओल बात पर काज नहि चलते। आइ हमरा पाछा देख रहल छी कि हम सब अखन दरभंगा के शोभन में छी और हमरा पाछा जे पुल छै ई दरभंगा के लाइफ कहल जाइत छै। ई पुल अपने खाली कल्पना कऽ सकै छियै कि जँ ई पुल टूटि गेलै तहन की हेतै। दरभंगा के लोक मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, पटना, वैशाली, मोतिहारी, गोपालगंज कोना जेता? वाह, मुजफ्फरपुर, पटना, वैशालीसँ आबैवला लोक दरभंगा, मधुबनी, सहरसा, मधेपुरा कोना जेता? हमरा पाछा जे पुल देख रहल छियै, किछु एकरो अवस्था ओहिना मरना सन सन छै। प्रशासन इंतजार कऽ रहल छै कोनो पैघ हादसाके। जाधरि कोनो पैघ हादसा नहि भऽ जेतै, प्रशासन कतहुके नहि सुत जागैत छै। सवाल ई छै, अहाँ सब पूछि सकै छी एना किया सरकारके पाछा पड़ि गेलियै? सर, नया सरकार बनला 6 महीना भऽ गेलै। 6 महीनामे की विकासक कार्य भेलै? कि विकास सिर्फ कागजे पर? कि विकास सिर्फ भाषणबाजीमे? 5 गुना स्पीडसँ विकासके कार्य हेतै, ठीक छै, मानि गेलहुँ मुख्यमंत्री जी अहाँके। मुख्यमंत्री नीतीश कुमार के कार्यकाल में जे पुल सब बनल छलनि हेँ ओ ओहिना धसि रहल छै, ओहिना जा रहल छै, ओ ओहिना जर्जर भऽ रहल छै जहिना तथाकथित जे आलोचक समालोचक सब छथि राजनीतिक, ओ कहै छथिन मुख्यमंत्री जहिना जहिना विकास कऽ कऽ गेलखिन तहिना तहिना विकास के पटरीसँ बिहार उतरल जेतै। एहिमे कतेक तक सच्चाइ छै ई एकर एकटा उदाहरण दै छी। सबसँ पहिने अहाँ ई वीडियो देखियौ। 4 नवम्बर के बिहार के मिथिला क्षेत्र के भागलपुर के कहानी एकटा बतबै छी। भागलपुर के विक्रमशिला पुल राति बीच रातिमे 1:05 पर ओकर एकटा हिस्सा गंगा नदीमे समा जाइ छै। पूरा आवागमन ठप। आनन फाननमे स्थानीय प्रशासन, भागलपुरके जिलाधिकारी वगैरह सब घटना स्थल पर पहुँचै छथि। संजोग मानू ई मिथिलावासीके सौभाग्य छै कि कोनो पैघ दुर्घटना नहि भेलै, अन्यथा कतेको लोकके जीवन चलि जैतनि। आ स्थिति ई भेलै कि ओ पुलके जे रिपेयर काज छै ओ रिपेयर करऽके लेल बिहारक मुख्यमंत्री सम्राट चौधरी सेनाके मदद लै छथिन आओर ओहि टूटल विक्रमशिला सेतु पर बेली पुल बना देल जा रहल छै। जिला प्रशासनके मानी तऽ 5 जूनसँ ओहिपर आवागमन शुरू भऽ सकैए, लेकिन केहन आवागमन? सिर्फ लाइट व्हीकिल जे कम भारी छै, भारी वाहनके प्रवेश वर्जित रहतै। ई तऽ भेल भागलपुरके घटना। मिथिलो तऽ बिहारेके हिस्सा छै ने, तऽ बिहारमे जब पुल कोनो खसतै तऽ मिथिला ओहिसँ कोना बाँचल रहतै? ताजा घटना बता रहल छी। घटना छै मिथिले क्षेत्रके एकटा आओर जिला अररियासँ। आब कहबै अररियामे एहन की भऽ गेलै? फेर एकटा पुल धसि गेलै, पुलमे क्रैक आबि गेलै लगभग। ताजा घटना अररियासँ छै। अररिया जिलाके परमान नदी पर लगभग 7.5 करोड़ के लागतसँ बनल पुल जे 2022 में शुरू भेल रहे, झमटा महिषकोल पुल छै। मात्र 3 से 4 साल भेलै, ओकर पिलर धसि गेलै। अपने सब वीडियोमे देख सकै छी कि कोना पिलर धसि गेलै, ओकर रेलिंगमे दरार आबि गेलै। आनन फाननमे जे स्थानीय प्रशासन छथि, जिलाधिकारी छथि, ओहिपर भारी वाहनके परिचालन पर रोक लगा देलखिन। कोनो पैघ हादसा होअसँ बचि गेलै। ई भेल दोसर घटना। हम जे बेर बेर कहि रहल छी कि नीतीश कुमारके राजमे बनल पुल ओहिना धसल जा रहल छै जहिना बाढ़िमे आयल पानि धीरे धीरे बहि कऽ चलि जाइ छै। तेसर घटना बता रहल छी। तेसर घटना तऽ आओर दिलके झकझोरि देबऽवला अछि। बिहार उत्तर प्रदेशके सीमा पर गोपालगंज बेतियाके जोड़ैवला एकमात्र महासेतु जे 5.5 करोड़के लागतसँ बनै छै, ओहोमे दरार आबि जाइ छै। बीचमे 9-9 इंची गैप आबि जाइ छै। स्थानीय प्रशासन आनन फाननमे ओहिपर भारी वाहनके चलबासँ रोक लगाबै छै। एतबी नहि, साँझ जाइत जाइत 5:30 बजेके आसपास खबर आबै छै कि ओहिपर कोनो तरहक वाहनके परिचालन नहि कयल जायत। आखिर एहि मात्र 5-6 दिनके अन्दर एते पुल किया धसल जा रहल छै? तकर पुल कोन गुणवत्तासँ बनायल जा रहल छै कि 2 साल, 3 साल, 4 साल, 5 सालके स्थितिमे ओ पुल धसि जाइ छै, ओहिपर वाहनके परिचालन बन्द भऽ जाइ छै, लोकक जनजीवन अस्त व्यस्त भऽ जाइ छै, लोकके सम्पर्क टूटि जाइ छै। आओर चारिम घटना कही तऽ ई तऽ बड्ड पैघ घटना बता रहल छी। पूर्व मुख्यमंत्री जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय अध्यक्ष नीतीश कुमार के क्षेत्रमे कही जे गया जी में ताजा घटना गया जी के फल्गु नदी पर के सेहो अछि। फल्गु नदी पर बनल पुल जे क्रेनी ब्रिज कहल जाइ छै, ओकर निर्माण कार्य होइ छै। राजगीरमे अखन मलेमास मेला चलि रहल छै, हजारोके संख्यामे ओतऽ पर्यटक जा रहल छथिन, हजारोके संख्यामे ओतऽ दर्शनार्थी जा रहल छथिन। ओ नदीके सहारा लै छै, मुदा ओहि नदी पर बनल पुल जे क्रेनी ब्रिज कहल जाइ छै, ओकरो 3टा पिलरमे दरार आबि गेलैए। या ई कही कि विकासक रफ्तार एतेक तेज छै कि ठिकेदार जे छै से बाउल गिट्टीमे सीमेंट मिलेनाइ बिसरि गेलै। जब बाउल आओर गिट्टीमे सीमेंटे नहि मिलेबै तऽ ओकर मजबूती की हेतै? ओहि मसल्लासँ जे पिलर ढालबै ओकर मजबूती की हेतै? जाहिपर भारी वाहन चलतै, जाहिपर 20 चक्काके, 18 चक्काके, 22 चक्काके, 24 चक्काके ट्रक जेतै, ओ कोना भार सहन करतै? अपने सब एहि वीडियोमे देख सकै छियै कि तीनू पिलरके जर्जर स्थिति देखा रहल अछि। छड़, लोहाके छड़ देखा रहल छै। आखिर सरकार जे एजेंसीके ई ठेकेदारी देने रहै ओहि कालमे की आँखि मुनि कऽ सुतल रहै? लोकक जिंदगीके कोनो मोल नहि छै? किया सुतल रहै? किया नहि एकर कोनो जाँच कयल गेलै? किया नहि गुणवत्ता पर ध्यान देल गेलै? आखिर एतेक विकासक रफ्तारके कोन दरकार जेकि अहाँके 4 साल के अंदर 64 करोड़, लगभग 64 करोड़ के लागतसँ बनल पुल धराशायी भऽ जाइए? लोकक जिंदगीके कोनो दाम नहि छै? जिंदगी दाव पर लगा लिअ। एहि दावके की 2 मिनटमे जब पुल कतहुसँ क्रैश करतै, कतहु टूटतै, अचानक कोनो पैघ हादसा भऽ जेतै। लोकक जिंदगीके मोल अनमोल छै। सम्राट चौधरी जी, विकासक रफ्तार तऽ 5 गुना हेबाके चाही, मुदा गुणवत्ताके संग आम जनताके जिंदगीसँ खेलवाड़ कऽ कऽ नहि अहाँ एहन विकासके रफ्तार देखबियौ जे ओकर जिंदगी जीवा पर ओ दुर्लभ भऽ जाय। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै पलायनके रोकबाके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै औद्योगिक विकासके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै शिक्षाके बदहाल स्थितिके सुधारबाके लेल। बिहारमे विकास भेनाइ जरूरी छै रोजगारके लेल। आखिर ध्यान तऽ दियौ सरकार। और कबीना मंत्री, पथ निर्माण मंत्री, अपने हो कान खोलि कऽ सुनि लिअ, जाहि तरहे मुँह चटर पटर बहुत होइए ओही रफ्तारसँ काजो हेबाके चाही। मुदा भाषण दियौ लम्बा लम्बा, काज तऽ किछु हेतै नहि। काजक क्वालिटीके संग समझौता कहिया तक करतै सरकार? आखिर जे एतेक टेंडर देल जाइ छै, तरह तरहके इंजीनियर, तरह तरहके सॉइल टेस्टिंग, आखिर ई सब की करैत रहै छथिन कि एतेक जल्दी ओहि पुल मरणासल अवस्थामे चलि जाइ छै? लोकक जिंदगी पर एहि पुलके, जहिना हमरा पाछाँ देख रहल पुल दरभंगाके जीवन रेखा यानी कि लाइफ लाइन कहल जाइ छै, तहिना अररियाके ओ पुल, तहिना ओ गोपालगंज महिषी कौलसौलके ओ पुल, तहिना गयाजीके कैंडी ब्रिज, सभक हालत एक सन छै। सब एक दोसराके सड़कसँ जो एक शहरके दोसर शहरसँ, एक गाँवसँ दोसर गाँवके कनेक्टिविटीके साधन छै। जँ ओ ठप भऽ जेतै तऽ जनता जेतै कतऽ? जनताके तमाम तरहक असुविधाके सामना करऽ पड़तै। हम सरकारके आलोचना करऽसँ बचऽ चाहैत रहै छी। सामान्य तौर पर हम सरकारके आलोचना नहि करै छी, मुदा हमर पत्रकारिता धर्म बेर बेर ललकारैए कि सत्तासँ सवाल कएलेटा जेतै, चाहे ओहि जगह पर केओ हेतै। देश दुनिया के तमाम खबर के लेल जुड़ल रहू मिथिला हेडलाइंस के संग। धन्यवाद।